नेताजी अहाँ तऽ हमर जागीर नहिए लगा देलियै। अरे ई ई ई बात ना होते ना। हाँ, तोरा सबके ये बात न न निक लगे हो की? अरे एकटा मधेसी भाई के मात्र लगा के तो ना होते ना। अरे पूरा मधेसी के लगाओ पड़ते ना। हाँ, एकटा मधेसी अगाडि बढ़ गेले आ सारा मधेसी छूट जते त ना होके चाही ना, एना न होते। नेताजी अहाँ जे तनिके सोर्स लगा देतियै तऽ हमर जागीर पक्का छलैया। होते एक बाजी ओकर हाकिम के फोन कर दियो, होते ना? होते। ठीक है नेताजी, प्रणाम। प्रणाम। लेकिन नेताजी हमर तनिका जॉब पर ध्यान देबै। होते हो जेते ना, कह देबै हाकिम के, कह देते, कह देते, कह देते। नेताजी फोन आयल। हाँ हाँ, एना एना ना होते ना। हाँ हाँ, ए, दारू पी के पकड़ोते तो वो ना केना छोड़ते? हाँ, ते सारा मदेशी पछाड़ी हो गेले ना। हाँ, रात में दारू पी कर ना जाए के चाही ना। हाँ हाँ, पकड़ा गले। ये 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 मदेशी बात के न निक लगो कि सोर्स लगबलो नेताजी नेताजी। अरे ना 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 होतो ना, ना ना होतो। हाँ, पर रहदन दू चार लाठी लगते ना, ठीक हो। दू चार लाठी जो लगते तो अपने दारू पीना छोड़। सब मदेशी, सारा मदेशी के ना भोगले ना। ए अपने पार्टी का होते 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 भाई कह दे छियै, 8 दिन से प्रेरणा ना होके चाही। होते होते ला पुलिस के फोन कऽ के कह दो से छोड़। गोर लगी छी नेताजी। प्रणाम प्रणाम। की कहूँ नेताजी, बहुत बड़का समस्या भ गेली हजूर। कोन समस्या हो गेल? हाँ, हमर भतीजा जाइत रहली पंजाब आ सुनी छी जे अमेरिका चलि गेलै। ई तऽ न होके चाही ना। हाँ, ई तऽ न होके चाही, ई तऽ बड़का समस्या हो गेलो ना। हाँ नेताजी, हमर घर छल ट्रेन से आ चलि गेलै प्लेन से। ई तऽ बड़का समस्या हो गेलै ना। हाँ, ई तऽ मधेसी ऊपर में बड़का साजिश है ना। अरे जे जते ट्रेन पर वो चल जते प्लेन पर, ई तऽ मधेसिया ऊपर साजिश हो गेलै ना, मधेसिया भाई पर साजिश हो गेलै। नेताजी आब तऽ कोनो जोगार अपन नहीं लगबे हजूर। अरे न न न न न टेंशन लियो। अरे मधेसी भाई के शादी से कह के तो मधेसी पछाड़ छोड़ के ना। हाँ, मधेसी भाई के शादी से कर, टेंशन न लग। अरे न न माना पड़ते मानता, न मानते ना तो आंदोलन कर देबे ना, तार जालक तारे जारबे ना। हाँ, पुतला दान कर देबे। अरे मधेसी भाई जते पंजाब आ चल जते अमेरिका, ये तो साजिश हो गेले ना, एना न होके छै, ई बड़का साजिश। नेताजी हमर घर वाला के केहनो ला दिया हमरा घरे। अरे ठीक तरीका से मानल के तो ठीक है, आ ना मानल के ना तो आंदोलन करे पड़ते। हम महिला सशक्तिकरण चाहे ना, तो मधेसी महिला से जाके पड़ते ना। हाँ, वो एक, एक, एकरे घर वाला के एना हो गेले। हाँ, कहलियै नेताजी घर में बड़ दुख भ गेल है, कोनो जोगार लगे आनि दिअ हजूर। में हाँ ठीक है, तू आर जा बुझलो, आ हम आ जाके अखन तऽ बुझै छी सीडीओ से बुझ के पड़े पड़तै, ट्रेन से बुझे पड़तै, प्रधानमंत्री कह दै छी के पिया बुझल के तऽ ठीक है, आ न बुझल के तऽ मधेसी बच्चा अमेरिका नहीं रहते ना, कोनो जोगाड़ हम लगाब। होते जा अपने होते होते। प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम। होते चल। काका हमरा नहि बुझाय कि बिना घूस के ओहि सब ला देतै हुनका। अरे केना न के घूस कतऽ से लेते, ओकरे कार्यकर्ता छी ना, सब दिन ओकरे काम में हम एते टा के भेलियै, हमरो से घूस लेते हैं? कहल की तऽ जे आंदोलन करे पड़ती तऽ आंदोलन करबे बोलू, केना न अमेरिका से अबै छी उ। हे काका घूस लेते देथिन, ई तऽ जानबे कर छथिन कि हमरा एकेटा घरवाला आ कतू भऽ जेतै तऽ गे माय गे माय गे हम केना रहबै। गे माय गे माय हम केना रहबै, एकेटा घर केकरा होइ छै 10टा घरवाला? आँय रे हमहूँ बुझै छी परेशानी जे की करे पड़तै। आँय रे हम तऽ गेले रहली नेता के बढ़िया से कहबे केलिए, हम चलू चलो कुवैया, हम ओतऽ हुआ जाके गाँव में कहै छियै एक दू आदमी के जे उपाय होती से तऽ करही पड़तै। चलू। अरे ओकरो कोन ट्रेन में चढ़ गेलै? आँय जब जाय के रही पंजाब आ ओकरा पुगा देलकै अमेरिका। टेंशन से हम लेट गेल छी, खानो नहीं खाई हमरा, हम कथू नहीं छी पहनने ओढ़ने। दे यो पीसा ओ छोरा पंजाब गेली तऽ कानून गड़बड़ भऽ गेलैया। हाँ, ओ कथी कहियो, गेलै ट्रेन पर आ पहुंच गेली प्लेन से अमेरिका। अतहिए के आदमी सबके ओना कैला होई, कहीं जाइ छी पंजाब, चलि गेली अमेरिका, गेली ट्रेन से पहुंच गेली प्लेन से। बाते ना हम बुझै छी कथी कथी करी न करी। काका केना हौ? सुनलियै जे हमर दोस्त कहाँ दुना गेलै ओहि दिना, कहीं पंजाब जाइ छी आ ओ कहाँ दुना सुनै छी अमेरिका चलि गेलै हो। रे बौआ, हमरा बुझाइया उ ट्रेन समझ के प्लेन में चढ़ि गेल होतै, तही दुआरे पंजाब सटा उ अमेरिका पहुंच गेल है। हाँ, हमरो तेहने मगर हौ काका। हाँ। दोस्त जाइत खाना में सलामी नहीं देने रह गोसाई के बुझाइया। हाँ। ई हमरा गोसाई के फेरी लागि रहल है काका। रे बौआ रे, उ तो गोसाई घर में गेल रहे। ई तैयो हमरा बुझाइया ई गोसाइये के फेरी हमरा बुझा रहल, बुझल? ई जैसे पुरवरिया टोल पर परीक्षण काका है। हाँ। परीक्षण काका तोरा संसार में हरायल भुतलायल कुछो भेल आदमी के। हाँ। उ जैसे मंत्र से जैसे घर फेरी के ठीक क के सीधे आदमी के हो घीच के कोन मंगा टोला में ले। घरे हो ले चलाना हो बौआ हो। पुरवरिया टोल ने पुरवरिया टोल। हो पूछ देबे जे बौआ कतऽ है से उ कहि देते। तू सीधे नाम कहि दह। हाँ। आ ओकरा नाम से एगो सलामी दऽ दह। बाबा चला हो बौआ हो, हो हमरा देखा दो। उ केहन केहन के देखै छ इराक के कतऽ कतऽ के हरेला भुतला लागे तऽ एके मंत्र पर घीच लेलकै। हे, हे, बौआ, हमहूँ सुनले रहली। हे कनिया। हाँ काका। पुरबारिया टोल में जे धामी हो ना, हाँ। जा केहनो हेरायल भुतलायल आदमी के उ घीच के आनि दै है। चलती ना ता। हाँ, चल चल अब आब न। की कहल ह, पंजाब गेल तऽ चलि गेल अमेरिका, गेलै ट्रेन पर छोरा चलि गेलै प्लेन पर। पंजाब कहलिए ग, जाय बाजी में गोसाई के गोर लगने रह। हाँ, गोसाई घर जाके गोर लगने रहे। ए गोर लगने रह ने। एकटा बात कर कनिया, एगो एगो ढेरी उठावत एमे से, कोन ढेरी उठबै छ तू? उठा लियो। तू सब छोरा के टुअट जाइ छ से घुमि कऽ घरे चलि आबी, से बात है ने। हमरा एकेटा घर वाला हबो। रे एकेटा घर वाला हजूर अपने बात खाली बुझ- कत्त है से कहि दियौ, कत्त है से। चुप रह ना। ठीक है, हम ओकरा घिचब, सीधे घीच के लऽ ने तऽ जल्दी से ना घीच दू कनी। ओकरा माथा हेतै गोसाई घर के फेरिए ओ घिचा। ये सुन, जाकर गोसाई घर में कहलिए गोसाई, जब ने पुक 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 करित रहलिए तो उ तो प्लेन से अमेरिका गेलिए, आपने ट्रेन से बुझाया घीच रहल छी, क्या प्लेन के प्रयास कल जाओ हजूर? से बात नहीं भेलै, ओकरा की केलिए तो प्लेन से घीच कऽ ट्रेन में धलिएगा। आब ओ छोड़ा आब ट्रेन में एलै तऽ पंजाब जेतै, अच्छा चलो तऽ आब तू टेंशन मुक्त करब। हमरा एकेटा घर वाला होगा।